मछली बनेबै आ चट दना बनेबै आ पट दना ओतऽ बैठ कऽ खा लेबै, हाथो गोर नहि धोबै। ई बुढ़िया के धोचिया के भिखमंगी के कहतै जे हमरा एतनो टा खोटि कऽ दियौ, से हम तऽ बज्जर खसा देबै एकरा। हम मछली देबै खाय लए। काम करैमे कोरिया, खायमे अथी, काम करैमे पीछू आ खायमे आगू। आइ आबै छै तऽ दै छियै ओकरा हम बढ़िआँ से मसल्ला लगा। कहलहुँ की, आब झट सना हमरा जल्दी माछ दऽ दिअ, खा लै छै। जाइ छियै माल जाल के देखै लए, फेर घासो लए जेबै। उ लाल काकी आर गाँव वाली काकी आर पदुआ के माय आर सब घास लए निकलि गेल। अच्छा। हथिन। आइ घास लए जेबै? जेबै तऽ माल। लेकिन अहाँके मुँह बड़ बढ़िआँ चिक्कन यऽ। हँ, माछ किया ने देबै खाय लए? राखू ने थारी। एना एना करू तऽ, एना एना करू ने, करू ने एक बेर। ओना केला करबै? हम कोनो सुगर छी? माय गे माय। अच्छा सुनू ने, एना करू ने। ओना केला हमरा जी सा लगे पानि। जी सब पानि गिरैया ने तऽ ओकरे हम पानि के सुधारि दै छी। ई धीपल छलनी छै ने, एकरा एना करि कऽ बैठा दै छी लोल के। जे पुतोह छै कि पुतोह के झड़ छै? एना एना लोक पुतोह बोलतै छियै कि सासु? पुतोह के झाड़ छियै? जते दिन नीक पुतोह रहियै तते दिन। आब जे फेर खबरदार हमर माछमे जे एको बेर हाथ लगेबै, जे जे ने से करि देब। आ मुँहसँ जे लार टपकैया, लो अथी अथी की कहै छियै, पानि जे टपकैया, से पानि अहाँके हम निकालि देब। कनिया, एना नहि लोक कहल जाइ छै। लोक सुनत तऽ की कहतै, केहन मिरचैया वाली छै जे साउस के केना जे छै लोल दागल। लोग हमर मालिक छियै, गार्जियन छियै। काम करे में तऽ कोरिया कोरि फूटल यऽ हाथ में आ खाय में थारी लगा नहि गाड़ी हेतै। चलाबै छियै। अहाँ कनिया सुनू ने, अहाँ जते गारि देम से दिअ के जल्दी कने सुखालके पहिले दऽ दिअ आ ओहिके बाद जे छै से बढ़िआँ से फ्राई कऽ अच्छा, देबै। सुनू ने। ओहिके बाद ठीके छै, जाउ ने घास काटि कऽ अयबै आ तकर बाद अहाँके हम परसि कऽ आ तुरत अगाड़ीमे कऽ दए देब। जाउ। बज्जर खसे अपना पेट कारण, पेट में कारण कछली करिए आ दो हमरा जे छै से झरका के रखिए। भैया कटनी बाप का कारण बाप कटनी हम नहि, पानि ददर के बेमारी, पेट झर्री के बेमारी तोरा पकड़ेबो हम। खबरदार, खबरदार। कनिया, एक काम करू ने। हाँ। अहाँके जे छै ने से धुआं लागैया, पूरा मुँह काल भऽ आय गेल। हाय हाय। कहलहुँ अहाँ जे छै से देखियौ ने, भात गील भऽ आय जेतै घर। हाय। हम फराइ कोइ बात नहि, भात गील भऽ जेतै ने तऽ खिचड़िए भैया खा दाही, लेबै। हमर कोनो जे छै से एरिया नहि जा दैया, नहि तऽ हम फ्राइ करितियै रहए तऽ आधा पहिले खा लेतियै रहए आ तकर बाद जे छै से हम कहितियै एको नहि खयबै। लेकिन कोनो गौर नहि लगै छै, जेनाहि बिलाइ टक लगै छै तेनाहि हमरा जीसँ पानि गेल। केना हम जाउ नहि जाउ से नहि जाउ, लेकिन जाइ छै, लेकिन कोनो धरानीसँ तऽ हम खयबे करबै। रुक कनिया। ए, मछली फ्राई कर लियै, गरम गरम। लाबू, फ्राइ खैबै कऽ दै हम। छी। हमरा हाथ में कोइ फूटल छै कतौ देखलियै यऽ? बज्जर खसा। आँय? ये बाबा, जाइ छियै मछली तऽ बनाइए लेबै। चलै सुनू। हँ हँ। आइ तऽ भोज भात नहि छै तऽ कतऽ ई पारस लए जाइ छह तू 7:30 8 बजे रातिमे? ललमुनिया दीदी ठिना जे छै ने, हँ, हँ, हँ। मछली छै बुझल। अच्छा। आ आज सवेरे एक बार देखने रहियै, लाबने रहै मछली। हँ हँ तऽ हम सवेरे देखने रहियै। हम्म। तऽ कहलियै जे दुइयो पीस मांगि कऽ लए लेबै आ खा लेबै तऽ बढ़िआँ रहतै। हे, अरे रे, एहन हट्ठा कट्ठा आदमी छ कह, उमरो तोरा भेल ई जब आंगने आंगने लोग मछली मांगि कऽ खायत आ तहूमे ललमुनिया का आंगनमे। आँय, एक एक बार कैलदास बाबर भक्ता, ओकर पुतोहु तऽ एहन छै जो लाजो बीज नहि करता, बुझला कि नहि, आ तते फटकारता बात कहता, एहि सब दुआरे जाइ ना, छौ। ललमुनिया चाची के कहै छियै तऽ हमर बात मानि जाइ छै आ दुइयो पीस लए लेबै ने तऽ कनि भात आ मछली। ललमुनिया चाची तोहर बात मानैत हेतौ, समय रहै, लेकिन तेहन हराय खटखटाय पुतोहु एलै हेँ जे हमरा नहि बुझाय ओहिठामसँ तू भागिए जेबौ। देलहो माछ तू जे छै फेक देबह, बुझलह कि नहि? आइ जाइ रहियै साँझके, कहलियै जाइ छियै, बनि गेल हेतै आ मगर टाइमेसँ जाइ लेकिन ई छियै। छिछा सब नीक नहि भेल। अरे तू सब कमाइ खटाइ वाला लोक, कोनो रुपैआ के कमी छै? हाट बाजार से लए अनबह, बेकार की मांग चांग करबह ललमुनिया से? औरो दोसरो दोसरो ठाम जाइ छक मंगै लए हौ? दुइये टा तऽ मांगबै, कोनो बेसी मांगबै जे 1 किलो 2 किलो, दुइटा नहि दए सकै छै? आब हम नहि कहबो, लेकिन हे बेजत बेजत भए के बा जा। ठीके। सबके पुतोह देखो हमरा छिछललिया ककरो दियौ। की भेलन काकी, कैला ओते दूर चिचिया जाइ छथिन? देखियौ तऽ। की ले छिछियाउ? की अच्छा। भेलन? दिन भेला बाम आ चल हे नसीब गामे गाम। जा। तऽ की करबै? कैला जेथिन गामे भन भनाइ के नसीब हमरा भेलै तऽ अहाँ भनबै नहि? अहाँ सबके दिन तऽ लहलहाइयो। केहन तऽ की बात करबै? कहै छथिन? एहन बात माता पिता भऽ एहन बात नहि बजै। हम की भेलन? बज्जर खसै धोछिया के। आइ हमर पुतोह के, अहाँ आरके पुतोह यऽ कि नहि एना करैया? मछली बनबै छलै। अहाँ तऽ जानै छियै शुरूसँ जे हमरा मछली कते फेवरेट छै। हाँ। खाइ छियै जखनी हमरा जे बनायम तखनी से मोन हैत, अगर काँचे खायवला रहतै रहए तऽ हम काँचे माछ खा लेतियै। हिनका तऽ अनको अंगना में बनै छै तऽ जाकऽ टकटकिया लगेने लगै छथिन, तैयो लोक एते लऽ कऽ दऽ दै छनि, बूढ़ पुरान समझ खा लै। हमहूँ सब आब दऽ से दै की छियनि। करलक हमर पुतहु धचिया? देखियौ। एतेक माछ जे छै से अयलै हँ आ सब बनबै कतऽसँ एलै हन काकी? बेठिया पर से खरीद कऽ लऽ अयलै, गेलै। बेठिया हँ, पर गेलै सँ? तरकारी ले। हाँ। आ सब माछ जे छै से तोला देखियौ। लेलकै, बुझलियै? आ हाँ। से लेलकै हन आ तब एते माछ फ्राई करै छै। आब देखियौ, हमर बेटो तऽ परदेशेमे छै, हमर घरो वाला नहि छै। हाँ। आ मौगी केना धोछिया खैतै भिखमंगा बेटी से? सबटा माछ उएह खेतै? गाय माय गाय, माय तीन गै। चारि थारी छै। आ ये तऽ राक्षसी ढुकल छै एकरा की से पहिले कहब जे तऽ? भिख बाप भिखमंगा बाप छलै, नैहरामे कहियो आँखि देखलकै नहि। एतऽ जे छै से भरि भरि थारी खाइ छै आ भरि भरि अपन भरि दिना जे छै से अथी भेल रहै छै। तऽ आँय काकी, सन सुनत एगो ने। पीस कहलियै कि दऽ दिअ, हम खा लै छियै आ जाइ छियै दूरा पर फेर घास उस लए जैबै। देखियौ तऽ। नहि सुनलकै। बाप रे, कहै छै छोड़लियै से मुँह देख नहि बाजै छै। की कहूँ, लोक कहतै की जे साउस माय नंगटी नहि छै, तऽ पुतोहके नहि सुनत ने बस एगो दै छै। चीज तऽ हिनका जे नहि दै छनि तऽ ये अनका अंगना में हिनका एतेक मान मर्याद सब कुछ लोक करै छनि बूढ़ पुरान समझ कऽ, अपन पुतोह भऽ कऽ नहि दै छनि। आ ये ई चाही से पहिले दूटा लोक के अइला कहथुन। की दूगो लोक कहै छै? बुझलखिन? दोसर से कैला नहि कहथिन? दोसर से से तऽ कहत लड़ि पहिले। झगड़ि कऽ घर चलि आँय? एबै आ जीत कऽ चलि एबै, लेकिन अपन जे धोछिया पुतोह एहन भऽ जाइ छै तऽ मुड़ी गोतै छी। हारि मानै छी, एगो पीस मछली नहि देलक, की केना कहू? बुढ़िया कानै छै, हाथ पुतर भऽ कऽ नहि कानौत, बुझलखिन? ओकरा जेहने मोन तेहने फल, बुझलखिन ने? यदि अपन बच्चा नमहर हेतै ने, बाल बच्चा हुआ देथुन आ नहि तऽ छोलनी दीपा दीपा के एकरा दाल अहाँके मुँह में घी सब बुझलखिन? हम तऽ कहै छी हाँ। दाता दिन कर जिए जागे हमर पोता सब जे एहिना ओकरो पुतोह हेतै, हमरा से चारि बत्तर करतै धोछिया के। करबे कर आ करे धरे ला पाछू आ खाय ला अगाड़ी, लोले के हम झरका देब। जा एते ओन्ने से ता एकदम से जल्दी जल्दी फ्राई करै छी आ मार मसाला दऽ कऽ किया कचिया कऽ बनबै छियै आ बस भौजी? खा लेब। किया बनबै छियै? गाय माय गे माय, खेते तऽ गेलियै रे पटबै लए। नहि, खेत नहि पटबै गेलियै रहै। साँझमे जे छै ने गेलियै तऽ बाजार, हमर मछली नहि बढ़िआँ रहै, नहि लेलियै हम। आ अच्छा। कहलियै भौजीके पन्नीमे देखलियै लटकेने आबै रहै तऽ कहलियै ओकरेसँ 2 पीस माँगि लेबै हमहूँ। बाप रे बाप, हे ये अहाँ सब एते बहाना किया खोजै छियै? आँय, माछ नहि मिललै बाजारमे तऽ हमरा घरमे एलियै मांगै लए? हमरामे पैसा लागल छै? नहि लागल छै। पैसा खरीदै लए। लागल छै। हे देखियौ भाभी, अहाँ ठिना नहि रहै छै कहियो तऽ जाइ छै बौआ आरू तऽ दए दै छियै ने। हम 2टा कहलहुँ ले ले जो खा ले। हे, 2टा बौआ आरू दए दै छियै तकर उल्हाना दै लेलियै हमरा? उल्हाना ताना दै नहि लेलियै? हमरो नहि रहै तऽ कहलियै जाइ छियै भौजिये ठिना 2टा पीस मांगि लेबै। अच्छा, तऽ कोन बात? अहाँ बेदरा छियै? अपन मौगी के किया ने कहै छियै? औकात यऽ तऽ किया ने कहै छियै मौगी के, गे मौगी, हमरा ला माछ बना, हमरा ला मांस बना, आँय? बाप रे बाप, एक तऽ माछ कते दिन पर एलियै या 2 पीस मांगै लए आ मुँह केहन झाड़ि झाड़ि बाजै छै। दुइ आ पीस मे एकर दुइ बच्चा पीस मे पैसा लागै छै कि नहि लागै छै? 2 आ पीस के एकर फ्री मे बच्चा आबै जाइ छै। छै तऽ हम 2टा उठा कऽ ओहिना दए दै छियै। कथी लए दै छियै? झूठ आइ कथी लए लगबै छै? हमर बाल बच्चा कहियो नहि जाइ छै ककरो डेरा कुछो मांगै लए, कुछो खाय लए। हमरा वएह मूड़ा 2टा दए दिअ ने। मूड़ा दए देब? दुइएटा। मुँह अहाँके चिकन यऽ, शीशा मे देखलियै यऽ मुँह? आँय? ए, एना सुनू तऽ एना नहि बोलू अहाँके ने। कनियो लाज शरम नहि होइए? थारी लए कऽ चलि एलियै मांगै लए। मौगी आबा कहीं के मौगी छोड़ी आबै छै दिअ मांगै लए तऽ कनिए मुँह लए कऽ एलियै मांगै कनिए मछली दिअ, एके मुट्ठी भात देबै। लए। आगै मे हम अहाँके घरवाली छियै, हमर घर वाला हमर देखियौ बहू छियै अहाँके। देखी भाभी छियै तऽ कुछ हमरो पावर चला दियौ। बगल मे छियै यौ भाभी, एना किया हमरा एना? अरे बगल मे रहू कि दूर मे रहू, वैसे हमरा कोनो मतलब नहि छै। जहिना थारी लए कऽ एलियै तहिना ए! वापस लौट जाउ। ई नहि बुझबै, अहाँके बच्चा जे दिन में जाय रहे हाँ। तऽ हम 2टा दे दे रहियै। अच्छा। अगर भैया जाय रहे तऽ भैया तऽ 2टा खा ले। आ ई आइ एलियै अहाँ तऽ फुटानी कराबै छियै। हमर से हमर घर वाला आइ तक केकरो एकटा नून नहि खाइ। अहाँ रहै छियै से बुझबै। किया, कतऽ अहाँ जाइ रहै छियै? हम पाताल मे रहै छियै। टोल घुमे जाइ छियै? भैया ओ दिना गेलै तऽ 2 पीस खिएलियै या। देखियौ, केकरो झूठ बात ई मांगै के खाइ छी, खाइ के आदत ने अहाँके एते टा के सजिया ठीक यऽ। आबो कम से कम 2 गो बाल बच्चा भेल ने, आदत के सुधारि लियौ। दुइ कहियो पीस दक्षिया मांगै थारी लेलियै। लए के जे चलि जाइ छियै मांगै लए दोसरा के ने, बाप रे बाप, दुइये टा ई दियौ। जे मान मर्यादा के पानि मे के मिलेने दुइये छियै टा डूबल। हे, दुइये टा हे भाभी, दुइये टा मुड़ा। सुनू, एगो बात कह, जा कऽ अपन बहू के कलेजी काटि कऽ आ थरिया अथी हरिया मे ऋण कऽ आ आ तब बढ़िया ए! परसि कऽ खा ले। नहीं देबै तऽ नहीं दिया, मगर एहन हमरा कनिया के नाम नहीं लिया। कनिया के नाम काल्हि खुना अगर जेतै ने भैया, अगर बैठै ले नहीं हम देबै दुआर पर। अच्छा, ठीक छै। बैठै ले नहीं देबै। दियौ ने, ई दियौ। नहीं बुझिया। हमर से नहि जाइ छै ककरो। नहीं जाइ छै। ककरो अंगना नहि जाइ छै। अहाँ पर तखनी जे भौजी भौजी कहै छियै तऽ खेल सिखबै छै हमरा। खेल कथी काल्हि से कहियो कहबै दरवाजा बजा ले, ए, हमहूँ नहीं जाबै, नहीं जाबै। रहथिन से। फंसा देबै घुंघरू बुढ़बा के। हे भगवान, एक रति लाज शरम छै है सुनती। आँय? हिनके घर पर हम जाइ छलियनि दौड़ल। की बात? आ एने ई कतऽ चललखिन हन? बाप रे, नजर बड़ करगर लगै छनि हिनका, हम किछु केलियै ने हिनका? कथी केलखिन हन? नहि कतौ जे छै से भेटलनि तऽ ई अपना बेटे से जे छै से ओहन जे कुलक्षणी के कऽ देथिन रह बियाह, आ से कुलक्षणी हमर पुतहु हमरा एक रत्ती खाय लऽ नहि पहुँचऽ दैया। नहि रहए तऽ हम खाय लऽ जे भरि थारी खाइ छलहुँ, भरि दिन सुतै छलहुँ। अरे तऽ कने खाय खटखट तऽ सबके घरमे होइ छै, तऽ ताहि दुआरे हमरा पर किया ई जे छै आइ गंगोरा भेल छथि? कथी जे हँ। हमर अरे सामने हम रहौथ ने तऽ हमर पाछाँ की आ जाइ छथिन? सुनथिन, हँ। ओना के जे छै से हमरा माछ ओतऽ जे छै से पेठिया से लेलहुँ, एतेक नीक जे छै से हमरा हमरा तऽ जानै छै हमरा माछ खायके तते रहैया। साग सब्जी नीक नहि लगैया, जखनी साग सब्जी खाइ छी तऽ लगैया जी मोट भऽ गेल, अंदर घटै नहि यऽ। अच्छा, तऽ ठीक ताहि छै। दुआरे हमरा जे छै से मछली नीक लगैया। मछली आइ बनबै छै हेते चारि थारी, चारि थारी। हँ। आ ताहिमे जे छै से धोचिया हमर पुतोहु हमरा एको गो पीस नहि दै छै। अरे बाप रे, ई तऽ बड़का अनर्थ बाप बात दिन के छै। आँखि नहि देखलकै रहए भिखमंगा। नहि नहि, ई तऽ गलती आँय? छी। अरे गलती रहतै तऽ गलती केना ने कहबै? ई भीख ककरो मंगा के गलती रहतै तऽ बेटी। गलती हम कहबै। पाही पट्टी कोइ गौआ गलती रहतै तऽ गलती कहबै। तऽ स्थिर से कहथिन तहन ने ई बात जे एना एना ओ करै छै, लेकिन एना किया करै छै एहन लोक तऽ अगर हम झूठ बाजै छियै हँ। तऽ चलथिन हमरा अङ्गना, आ अखनी हम देखै छियै अखन नहि है हिनका जे छै से हम कतहु जाय देबनि। चलथिन पहिले, चलथिन। हम तऽ हिनके जे छै से दौड़ल जाइ छलै, हिनके अङ्गना जाइ छलै। चलथिन, चलथिन पहिले हमरा अङ्गना, चलथिन। आथि आथि ना जाइ छियै कोनो चीज लै लए तऽ नहि देखियौ जाइ तऽ छी। यौ के भेलै यौ, कथी लए भनभना जाइ छी? भन भनेबै ने। अनहरियामे कैला जाइ छी भनभना? हे भन भनेबै ने, ललमुनिया चाची ठिना गेलियै ने। हँ। कहलियै माछ देतै, आ साँझ खुना जे छै से हमे गेलियै रह, देखलियै रह, लेने अयलै रह, हमरा नहि भेलै माछ। कहलियै दुइयो पीस देतै ने तऽ खा लेबै। ओकर पुतहु सी डाकनी छै जे बाप रे बाप, लागै छै लेने देने ककरो से कुछो करतै। तऽ एगो चीज सुनू बौआ, एक दिन गेलियै हन, अगर रोज रोज जाइत होबै तऽ बेचारी कोइ माछ सनके चीज कते महगा दै छै से पहिले। हँ, महगा छै। महगा छै कि नहि? तऽ लोक अपना लए अपना सुखे अनै छै, अपना खाय लए अनै छै कि दोसर लए अनै छै से पहिले कहू तऽ कहाँ से देत लक? तऽ ई कोन हे खराब बात दुइये पीस केलकै? मांगलियै आ मोन भए गेलै, दुइये पीस मांगलियै ने, से नहि देलकै। डाकनी पुतहु ओकर तेहन छै, बाप रे बाप। हे किया देब? आब ओकर जेतै तऽ हमे देबै? हमहूँ नहि देबै। अरे अहाँ दू पीस मांगलियै आ कहूँ ओकरा कमे होतै, आधे हे किलो एक अनने थारी हेतै। रहे, एते रहे माछ, कनिये माछ रहे। आधे किलो अनने हेतै, आरो माछ हेतै तऽ कोइ दोसरो देने हेतै, ओकरा वाला तोड़ैत हेतै। तहन जब नहि दै वाला हेतै तऽ अहाँ अपने जाउ खरीद लेब आ अपने खा लेब, दोसर पर लोभ नहि कयल करू, बुझलियै ने? ई बात होइ छै। हमहूँ नहि देबै। ओकरो घर वाला जाइ छै कखनो कहलू दूटा भैया खा ले। अपन आशा हमहूँ नहि करू ने देबै। भैया भौजी। माछ खेलैत रहियै, धूपैत रहियै, बनबै रहियै माछ, आ मोने मोने विचारै रहियै कहिया जेबै देखै लए नाच। है है है, जल्दी जल्दी बना लै छियै आ खा लै छियै आ जेबै नाच देखै पहिले लए। देखथिन, देखथिन हम झूठ बाजै छियै तऽ देखथिन, देखथिन। आँय, एना कहथिन कि जे ललमुनिया झूठ बाजै छै, पुतहु के कलंक उठबै छै। ई बजर ई खसनी कोन से हमरा नाटक बियाह यऽ? करा देलखिन बेटा आँय? के। ई बतबू तऽ ई कोन नाटक यऽ बुढ़वा के बजेने अच्छा, रहियै? अच्छा, अच्छा, सुन, तू सुन, जे हमरा दऽ देथिन रे माछ आब खाइ ला तू तऽ फटर एको फटर नोटा नहि नहि कर, हेतै। कम से कम हम एलियै तऽ हमर इज्जत कर। फटर फटर फट, कथी? फट, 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 कथी? फट, हैं? कथी बुढ़िया के विवाह बात जहन सुनि नहि कऽ होइत बजलियै रहै तऽ यऽ? विवाह करा देलियै। बाबू जे छलै से हमरा जे छै से चौखटि के माटि छोड़िते नहि रहै, आ तू फटर मतलब फटर कि करै छह। अहाँ विवाह करा देलियै यऽ तऽ अखनी हम खुशी खुशी बनबै छियै माछ, खा पी कऽ जेबै नाच देखै लए, तऽ एतऽ बीचमे कथी करै लए एलियै? अरे बीच पंचायती तोरा करै लए बुझबै एलियै? लेलियै है। जखन लए तोरा एलियै। जाइत रहियै दरवाजा पर जे हमर संबंधी रहतै देखथिन। तोरा विवाह करेलियै तऽ केहन सुंदर तोर ठोर बजार मुँह ठोर खसनी रह। सही। कहता लोक के दू गो रोटी रहै छै, केहनो गरीबी रहै छै तऽ पहिने साउस के ससुर के लोग 1.5 गो रोटी दै छै, आधा गो पुतोहु खाइ छै। अच्छा। तेल तू लगेने जवान हेतै। जुहान छ, हैं? जवान जुहान छ, तोरा जे छै अगर अधो पेट रहबऽ तऽ चलतै। ए ओ बूढ़ बुढ़बा पुरान- बुढ़ ए बूढ़ पुरान पाकल टनकी आम छै। वाला, ई बतबू तऽ अहाँके पुतहु दैया ने नीक से खाय लए तऽ अपन घर में रहू ने। सुनथिन। बियाह करे के रिक्स ललियै रहे ने, जब तक अगवा रहियै तब तक पिन्है रहियै भगवा। आब एतऽ लुंगी पिन्ह के नहि आबू ने तऽ खोलि देब धोती अथी लुंगी, आगि लगा देब हे, एहिठिन के, बुझलियै? तू कतौ माटि मे से एलहक है जे हमरा माटि नहि मे से चिन्है कथी छहक? कथी कहलियै जाके? हमरा नहि जाय, चिन्है हमरा छहक, माछ देखै नहि छियै। करके खाय लए। आब बजबै तऽ हमर पाँच पितियो पाँच सारू के के तोरा हम पिटी दाइ छियै, करै। फटा फटा हम जादा करै छी। उछलबै लाज ने शरम नहि होइ छै नीचा से तोरा। ऊपर दागि देबै दागि छलनी देबही से। हमरा। समझलियै कि हे, नहि? सुनो सुनो सुनो, अखन झगड़ा नहि ई कर, पहिले कनी हमरा कहथिन। बुझबऽ दो। कथी एकर दिमाग सठिया गेल कथी है? बुझबै लए तोहर हम सामान दिया तू हमरे एने संगे सुनथिन फटर तऽ। फटर करै छ फटर फटर तऽ करै तू ठीके एकरा संगे कहै छह, बढ़िआँ सँ नाजायज करै भने लोल के दाबि दो। सुनू छह। हाँ। काम काज करे में कहै छै कि हमरा बज्जर खसल छै गै मौगी हमरा काम काज करे नहि हेतै आब ई सब्जियो ने बनलै या थारी लए कऽ चलि एलै खाय लए ई कोन अथी छियै ठीक छै तऽ तोहर कहबी छै जे किछु नहि करै छै नहि करै छै अरे भरि गाँव में तऽ केओ नहि कहै छै एहन बात जे नहि करै छै हाँ, तऽ नहि करै छै, गोबर तऽ अहाँ करसी, लए कऽ जाउ अपना माल महींस सब किछु माल करै छै महींस करै छै। आ जे तोरा पूछै छै काका, तकरा बेइज्जत कए दै छै सुनथिन, हमरा बेटा लगन एकरा जे छै हमरा घरमे गुजारा लगै छै हमरा लायक कोइ पुतोहु नहि छै चुपचाप एकरा बापके कहथिन अयतै अपन लऽ जेतै बेटीके दोसर सएह कऽ देतै हम नहि रखै छै बाप रे बाप अखनी हमरा ई खाय बिना जे छै सात अथी मुट्ठी के एक मुट्ठी हमरा बना ओहि देलक दुआरे आब हम ककरो बर विवाहमे नहि पड़ै छी किया तऽ बिचलो जे छै ओकरो मुँह चुरल जाइ छै ओ तऽ एको रत्ती हमर पहचान मान रखलकै कनियो सामान हमरो किदन किदन कहि देलकै हँ हम केना बुझियै जे बुढ़िया ज्यादा गलती छै फुसुर फुसुर नहि करू सुनो। एहिठिन अखनी पंचायती नहि हेतै एतऽ से चलि जाउ हम- नहि तऽ नीक हैत नहि तऽ खराब भऽ हे, जायत हम तोरा से जेठ भेलियै बुझलक ने तोरा जेठ बापो- भेलियै तऽ की तोरा करबै? बापो से कपार जेठ पर छियै चढ़ि कऽ नाचबै? सुनो सुनो तैयो तू कहियो की देला ने कहले हमरा कहथिन? अधला बात अच्छा, तैयो सुन। हमर कनी बात ऐ, सुनो एने सुनथिन अकेला कए गो छै हमरा कोनो घर में धिया पुता की दसो परिवार छै देखथिन कते माछ छै पहिले गौर से सहिए बात देखथिन। ने छै। आ देखथिन जे केना खैते असगरे हे, एक हमरा पीस ने ओतऽ- हमरा हमरा खाय लए दै बुझऽ छै। दो। देखथिन ई जे बुढ़ी। सबटा माछ जे तू खेबह तऽ तोरा पेट खराब नहि हेतौ से किया आँय? हेतै पेट खराब एहिमे से जे बुढ़िया जे चारि कुटी ओकर खेबे खाना करतै पीना घर से छियै हे। जे गै मियाँ गै मियाँ ई फेर एलै जी सब पानि गुरबै लए हे, कुत्ता हमरा- जकाँ सुगरानी करैत रहै छै सुनहानी करतै ने ओकर घर नहि भेलै ओ दोसर गामक छियै ओ भिखमंगनी छियै जे तोरा लगेला हँ भीख मंगनी छै सही कहलियै यऽ जब अगर बनि जेतै बढ़िआँ से कहलियै माय ये कनि माछ बना दियौ हम मसाला पीसै छियै तऽ की कहै छै ई टुनकी वाली हमरा सबके मसाला नहि हैत तोरा बनबैके यऽ तऽ बनबू हम माछ नहि खाइ छियै जब माछ नहि खेतै तऽ कथी लए गेल भरि टोला ई के ओकर घिनबै लए गलती भेलै हम ओकरा तरफ से तोरा माफी मांगै से किया माफी हे, मांगबै? सुनहक नहि एतऽ से निकालि जाओ साउस पंचायती करै लए आबै छियै लए। साउस छियै बुझलक ने ई माछ जे छै से दू चारि कुटी साउसो के दहक एहन जे छै निष्ठुर नहि बनी बुझलक ने आदत नहि खा बनी लेबै पी लेबै भरि थारी के सानि लेबै पकड़ि के टानि लेबै बुझलियै और जे बचतै ने से कुत्ता बिलाइ के दऽ देबै सुनै छथिन हँ, सुनै छथिन एहन दुश्मनी छै हे सुनो बुझलियै? ओना ई माने वाला इन वाली नहि छथि हमर बात ई नहि बुझलकनि एकरा जे छै से बाप की फोन करथुन हमहूँ करै छियै अच्छा। आ नहि हैत तऽ हम काल्हि जाइ छियै बुझलखिन आ ताहिसँ नहि मांगतै ने हमरा तऽ दू लग चारि गो जर मोबाइल जनानी छै के सेहो नहि ने अबै छै जाथिन यहाँ फोन हमर करथिन। बाप की कहता हमर बाप हमर माय हमर खरखंदार सब कहै छै ई बुढ़िया छै मने छुछुनरी। जन्मलाके बाद बाप मायके ई बिसरि गेला कुकुर में तू। पैदा लेलकै या कुत्ता में जन्म फेर लेलकै ओते बात किया कहने जाइ छह कम से कम हमरो लिहाज से करऽ लिहाज अखनी करू, झगड़ा लिहाज करू। करबै अखनी झगड़ा करबै तऽ इहो अगुआ भगुआ छथिन कहथिन कि जे हम करेलियै हन आ ई ललमुनिया नहि देखऽ चाहै छै ताहि दुआरे हाथ जोड़ि कऽ कहै छियनि एकरा बापके जते जल्दी हेतै एकरा नहि बना नहि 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 बात ठीके कहै छै जाथिन जाथिन दैन तऽ दैन आ नहि दैन तऽ बस अपन